हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। उपस्थित भेलहुँ हेँ जे जितिया पाबनिमे पातक की महत्व छै, पात सभक की विशेषता छै, एहि पाबनिमे कोन पात परमे की चढ़ैए आओर कोन पात परमे किनकर पूजा होइ छनि, ओ सब जानकारी अपने लोकनिसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। तऽ सुनल जाउ। केरा पातक अलग विशेषता छै, ओ हर पूजामे ओकर महत्व छै। ओ हर पूजामे लोक रखैए, केरा पात परमे नैवेद्य दैए, केरा पात परमे भगवान सभक पूजा होइ छनि। तऽ केरा पातक अलग महत्व छै, ओकर अलग विशेषता छै। आ झुङ्गनी पात आ बाँसक पात, एहि पूजामे, जितिया पूजामे ई दुनूटा पात चाहबे करी। एहि दुआरे जे झुङ्गनीके पातके वरदान भेटल छनि, जितवाहन वरदान देने छथिन जखन ओ धरती छोड़िके जाइ छलए झुङ्गनी तखन। तऽ ताहि दुआरेसँ हुनकर वरदान जे छै भेटल छनि, ओहि दुआरेसँ जितिया पाबनिमे झुङ्गनी पात चाहबे करी। आब झुङ्गनी पात किए चाही से सुनू। खीरा औंकुरी जे चढ़ैए ओ झुङ्गनिए पात परमे चढ़ैए। तऽ खीरा औंकुरी जे चढ़ै छनि, जितवाहन तऽ भगवान छथिन, तऽ हुनका लेल केरा पात परमे झुङ्गनी खीरा औंकुरी चढ़ैए। आ चील सियारके नामसँ झुङ्गनी पात परमे खीरा अथी आओर औंकुरी चढ़ैए। ई ध्यान राखब, भगवानक नाम परमे जे किछु भी चढ़तनि ओ केरे पात परमे चढ़तनि, लेकिन चील सियारके नामसँ जे चढ़तै ओ झुङ्गनी पात परमे चढ़तै। आ बाँसक पातक किया वर्णन छै, बाँसक कोन एतऽ काज छै? तऽ अपना सब तऽ ई सन्तानक लेल ई पूजा करै छी, तऽ सन्तानेसँ अपन सभक वंश बढ़त, ओहि दुआरे बाँसक पातक एहिमे बहुत महत्व छै पूजामे। जे बाँसेके पूजलासँ कहै छै वंश बढ़ै छै, तऽ अपना सब तऽ ई वंशे बढ़बैके लेल ई पूजा करै छी अपन सन्तानके लेल। अपन सन्तान दीर्घायु रहत तखने अपन सभक वंश आगू बढ़त। तऽ ओहि दुआरेसँ बाँसक पत्ताके एहिमे ई महत्व छै जे बाँसक पात पूजलासँ हमर वंश बढ़त आओर हमर परिवार अहिना हरा भरा पसरल रहत। तऽ बाँसक पातके एहिमे सएह महत्व छै। तऽ आब बाँसक पातक पूजा केना हेतै? तऽ डालीमे, डाली जे भरब ओहि डालीमे सेहो बाँसक पत्ता राखब जे ओ भगवानके आगूमे रहत। आ जखन पूजा करब तऽ बाँसक पात राखि कऽ ओहिपर मे पूजा करब। फूल, दूभि, अक्षत, नवेद, बेलपत्र एहि सबसँ बाँसक पात परमे राखि कऽ पूजा करब। चील सियारक नामसँ सेहो 3 ठाम पूजा होइ छनि, चील सियारके होइ छनि आ जितवाहन भगवानके होइ छनि। तऽ केरा पात तरमे राखि कऽ ओहिपर बाँसक पात दऽ देबनि तऽ ओ जितवाहनक पूजा हेतनि कलश लगमे, आ अगबे बाँसक पात परमे चील सियारके पूजा हेतनि। ई सब जानकारी देलहुँ एहि पातके की महत्व छै, पातक की विशेषता छै एहि पूजामे, केरा पात, बाँसक पात आओर झुङ्गनी पात। ई सब जानकारी अपने लोकनिसँ साझा केलहुँ। आशा करै छी अहाँ सबके नीक लागत ई जानकारी। आ सब गोटेके मैथिली गीतमाला चैनल परमे हार्दिक स्वागत अछि। अहिना अपन स्नेह बनेने रहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।